हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला सब गोटाके एहि वीडियोमे स्वागत अछि। एहि वीडियोमे हम बताबऽ जा रहल छी जे साँझ पाबनिके विधि विधान। तऽ चलू अहाँ सब बनल रहू वीडियोमे, कनि लॉन्ग तऽ जरूर भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि अहाँ सब देखबै। आओर बता दी जे एहिमे अरिपन कोना हेतै आओर एकर जे एहि पाबनिके जे मंत्र होइए ओकर हम अलगसँ वीडियो बना देने छी, से अहाँ सब जाकऽ हमर चैनल पर देख सकै छी। फेसबुक आओर यूट्यूब दुनू जगह अहाँ सबके से भेट जायत। तऽ चलू एकर विधि विधान केना होइ छै। तऽ सबसँ पहिले हम सब गोटाके साँझ पाबनिके बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। आओर जिनकर से विवाह भेल रहै छनि, नया विवाह 1 सालके अन्दर, तऽ से ई पाबनि पूजै छथिन। तऽ एहि पाबनिके विधि विधान एना अछि जे एक दिन पहिले नहाय खाय होइ छै, जेना अपना सब हरेक पाबनिमे करै छी जे अरबा अरबाइन नहाय खाय होइ छै। आओर हर एक विधि विधान सासुरेसँ आबै छै, सब पाबनि अपना सबके होइए जे सासुरेसँ अबै छै। तऽ एहिमे जाड़क कपड़ाके बहुत महत्व छै। एहिमे साड़ी साया ब्लाउजके सङ्गे लहठी चूड़ी श्रृंगार पेटारके सब सामान कनिआँ लेल आओर हुनका माँ लेल सेहो आबै छै। ई बहुत महत्वपूर्ण होइ छै जे समाजमे जे रहै छथिन देखै छथिन जे माइए धिए कोना एलैए। तऽ हमरा सबके जमानामे सीरक भराके जाइ छलियै तऽ माँओ लेल सीरक भराके जाइ छलैए, साड़ी साया ब्लाउज सीरक स्वेटर शॉल, मतलब जिनका जतेक भगवती देने छथिन शौख मनोरथ ओ तऽ अपना हिसाबसँ होइ छै, लेकिन एहिमे विधान छै जे माँ लेल जे बेटा करतै। जेना से बेटाके बियाहमे पिताके मंच पर बैसैके सौभाग्य भेटै छनि, तऽ बेटीके बियाहमे माँके से पाबनि सबमे साड़ी कपड़ा अबैत रहै छनि। तऽ एहिमे ई विधान छै खास कऽ कऽ माँके एहिमे। आओर पबनैतिनके सबकिछु अहाँ जतेक दऽ सकियै, कपड़ा लत्ता आओर गहनो गुड़िया अहाँके इच्छा अछि तऽ अहाँ दऽ सकै छी, जिनका जे जेना पार लगै छनि। कोनो एहन नहि छै कि हेबाके चाही, लेकिन जिनका जेहन मनोरथ रहै छनि ओहि हिसाबसँ लोक ई साँठ उसार करै छथिन। अपना हमसभके मिथिला समाजके इएह छियै। ओकर बाद अहाँके से पाबनि जे पूजथिन तऽ एकटा लगजोड़ी आबै छै जे माटिके भेट जाइ छै बाजारमे बहुत आसानीसँ। ओहिमे पिठारके आटाके से पीस कऽ पिठार जे होइए चाउरके आटा पीस कऽ ओहिमे 2 रङ्गसँ रङ्गल जाइ छै, लाल आओर पियर। आओर एकटामे गद्दी दऽ दै छथिन, एकटामे बेलपत्र दऽ देलथि या किछु आओर अपन से ओहिमे फूल बेलपत्र दऽ देलथि जे खाली नहि जाय, से होइ छै। आओर अहाँके अरबा तिलबा लै चुड़लै केराउके साग आओर तरकारी तीमन एहिमे सेहो जाइ छै, आलू कोबी सबकिछु दऽ के अहाँके से ओ से साग या तऽ कतहु कतहु अलगो केराउ साग भूजल जाइ छै आ भात अरबा चाउरके भातमे साग भात या कतहु कतहु सबकिछु मिक्स कऽ कऽ ई कनि कनिके अन्तर भऽ जाइ छै क्षेत्रके हिसाबसँ। तऽ से सब अबै छै, लै चुड़लै अरबा अरबाइन सबकिछु। 5 रङ्गके अहाँके ड्राइ फ्रूट जाइ छै, एकटा कोनिया जाइ छै, पनपथिया जाइ छै। तऽ आओर एना मानल जाइ छलैए जे 2 चूल्हिया एहिमे होइ छै भगवती घरमे, जे ओहिमे एक भाग कोहा एक भाग डालीमे लै चुड़लै। तऽ पहिले लोक कहै छलखिन कि जे जिनका मतलब ओ हेतै ने डाली आओर कोहा आओर चूल्हा तऽ 3 साल तक ओ पूजथिन, लेकिन एना आब लोकके नहि पार लगै छै। तऽ आब हमसब जे देखै छियै जे आब लोक 1 साल पूजिके निस्तार कऽ दै छथिन। तऽ एहि सब तरहके विधि विधान छै घरमे, ओ अहाँके उसरगल जाइ छै। आओर एगो कोनियामे जे 5 रङ्गके रहै छै ड्राइ फ्रूट सब, तकरा ओहिमे एकटा सिन्दूर सेहो देल रहै छै आगूसँ। तऽ सिन्दूरके पबनैतिन आँचर लऽ कऽ झाँपि लै छथिन आओर चाँदी लऽ कऽ भाय ओ कटै छथिन। तकर बाद जाहिपर भात आओर साग पड़ै छै से आमके पातके से करची लऽ ओ बनायल जाइ छै पत्तल एते टाके, किएकि आम बहुत शुभ होइए अपना सबके, तऽ आमेके पातसँ ओ बनायल जाइ छै, जोड़ि जोड़िके जोड़ि जोड़िके एते टाके बनायल जाइ छै। आओर संठीके ओहिमे 5टा मसाल बनिकऽ गायके घीमे डुबा कऽ ओ रहै छै, ओ लेसल जाइ छै। धूप दीप अहिबात अरिपन पुरहर सबकिछु अरिपन सबके हम बता देने छी अलगसँ वीडियोमे। सबकिछु ठाँव बाट दऽ कऽ भगवतीके पूजा पाठ धूप दीप सबकिछु होइत, गोसाउनि ब्राह्मणके गीत नाद होइत। पहिले साँझ जे पहिल बेर पूजथिन से पहिल साँझ, आओर जे निस्तार करथिन ओ कनि दोसर साँझ, एकर ई विधान होइ छै। तऽ पहिले भगवती घर जेथिन पबनैतिन पहिर ओढ़ि कऽ सोलहो श्रृंगार कऽ कऽ सबकिछु ओढ़ि पहिर कऽ ठण्डाके कपड़ा साल स्वेटर जतेक जे आयल रहतनि सबटा पहिर लेथिन आओर भगवती घर जेथिन। भगवती घरसँ घुसकैत घुसकैत आङ्गन जेथिन। ई पाबनि होइ छै एहिना ठाढ़ भऽ कऽ नहि, आओर गीत नाद होइत रहतनि, आङ्गनमे जेथिन आओर पूजि लेथिन आ फेर आङ्गनसँ घुसकैते घुसकैते घर एथिन, भगवती घर एथिन। पहिले आङ्गनमे सबटा विध भऽ जेतै, भगवतीके गोर लागि कऽ ओहिठाम खोँइछ सब जे आयल रहतनि सबटा बान्हि कऽ लऽ लेथिन आँचरमे। ओकर बाद घुसकैत घुसकैत आङ्गन एथिन लग जोड़ी लऽ कऽ आओर आङ्गनमे सबटा पाबनि तिहार पूजलाके बाद फेर घुसकैत घुसकैत घर जेथिन। घरमे फेर सबटा से विधि विधान भऽ कऽ फेर उसरग पुसरग होइ छै, सबटा उसरगल जाइ छै। आ ओकर बाद से भगवतीके प्रणाम करथिन। भगवतीके प्रणाम केलाके बाद 5टा अहिबातीके सोहागिनके ओ साग भात पबनैतिन 5टाके तऽ देबे करथिन ओना, आओर जतेक गोटा रहै छथिन अहाँ सबके दऽ सकै छियै, लेकिन 5टा तऽ जरूरिए छै। अगर बाहर भीतर केओ रहै छै तऽ 5 गोटा तऽ निश्चित रूपसँ जरूरी छै। तऽ ओ दऽ देथिन। ओकर बाद ओहिठाम पबनैतिन ओतहि ओहि पात परमे ओ खा लेथिन। बस उएह खेने से ओ रहि जेथिन। फेर रातिमे ओ खाना ओतहि दूध फल तलके जे चीज होइ से ओ ऊपरसँ लऽ सकै छथिन, ओतहि खा सकै छथिन, खा लेथिन। फेर बस भऽ गेलै। खेलाके बाद से अहाँके भऽ गेलै पाबनि। आओर जतेक पैघ रहै छथिन सबके प्रणाम केलथि, गोर लगलथि, आशीर्वाद लेलथि, इएह सब जे अपना सबके होइ छै। तऽ बस इएह छलै विधि विधान। आओर हमरासँ अगर कतहु छुटि गेल हेतै, किएकि हम लिखि कऽ तऽ राखै नहि छियै, किएकि लिखल पढ़ऽमे ओतेक बढ़िआँ नहि लागैए हमरा, तऽ हम ओहिना बतेलहुँ हन। अगर छुटि गेल हेतै, किएकि बादमे हमरो याद पड़ैए जे ई चीज नहि कहलियनि, ई चीज एना होइ छै, ई चीज ओना होइ छै, तऽ इएह सब एकर विधि विधान छलै हन। तऽ चलू, अहाँ सबके केहन लागल तऽ अहाँ सब एकटा एकटा कमेंट जरूर करबै, तखन हमरा पता चलतै जे हँ अहाँ सबके केहन लगैए हमर वीडियो। आओर कोनो भी पर्व त्योहारसँ जुड़ल अहाँ सबके कोनो जानकारी चाही तऽ अहाँ सब एहिना कमेंट करैत रहब, हम वीडियो बना देब। हम तऽ सोचलहुँ जे अहाँ सबके से कनि पहिले बना दी ताकि सब लग धीरे धीरे से पहुँच जायत। तऽ चलू, हम एखन अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी। आओर किछु अहाँ सबके डाउट अछि तऽ अहाँ सब अति शीघ्र कमेंट करब, हम ओकर रिप्लाइमे जवाब दऽ देब, नहि तऽ वीडियो बना देब। चलू, जाय जायत फेर एक बेर सबगोटाके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। आओर हम मिलै छी बहुत जल्दी दोसर वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।